कहाँ गेली? छोड़ा लाउ ना, जाइ छी बाजार। ले कहलियै तरकारी सब कनि हरियर हरियर बढ़िया बढ़िया लऽ ले। हाँ, लऽ लेबै। हम बुझलियै। ठीक, सुना, तरकारी लऽ लेबै, माछ लऽ लेबै, सब बढ़िया बढ़िया तरकारी ला देब। आ तू बौआ मम्मी जोड़े रह, नया मम्मी हो। नहीं नहीं, तू नहीं जा, तू मम्मी जोड़े रह। कहलियै आइ कतऽ जेबै? कहाँ कतऽ जाय दके पप्पा? 16 बरस के भेल। बादल रे बड़ा से खा देखै छियौ। हाँ, गेल छलियै चौरी में। हाँ। हाँ, आ उमर से गेल छली ना तो पीफियो किन लियो। ए, तो किन लेलियै? हाँ, अरे भैया। हाँ। कहलियो हाँ, भरपूर में बियाह कैलो। हाँ। अरे तो भैया कहै छै हमरा, काका छियौ। ओ काका पहले रहला, आब तो भैया भ गेला ना। बियाह कैला है नया नया तो आब भैया भ गेला ना। रे रे, घर में बेटी है, सबके देख रेख करते, तैसे ना हम बियाह कैली है। आय हो। हाँ। तो बेटी हो तो बेटी के ना बियाह करबा कि अपने बियाह कर लेते? रे, अब बेटियों के बियाह करबै ना। ए, पहले अपने कैला या बेटियों के करबो? हाँ, तो बेटी के देख रेख करे लागी नहीं चाहिए? हाँ हो भैया, बड़ रंगीला छा तू, बुझै छियै तोहर बात। फिर भैया कहिए, काका कह। ए, हम ना कहबो काका उका, हम भैया कहबो, कह दै छियो। जाइ छी हम बाजार, मछली लाबऽ, तरकारी लाबऽ। बाजार जाइ छै? हाँ। लेट भऽ तो जा। हाँ, तऽ जाइ छी। जा जा, झटका सवेरे जाबो जेबै ना। तब ने बढ़िया माछ मिलतै। हाँ, रात बजे तो जा ना आगे, कनका लेट से आई। हा, सस्ता पड़तो। अरे, सस्ता पड़तै, अभी हम जल्दी आबै छी। जल्दी महंगा पड़तो। नहीं नहीं। जा जा। भौजी, सुन पगली गे, पागल कहैया जमाना। केना छै भैया? आ, कथी कहली गे? भैया। देखै छी चमेटा, एके चमेटा में मुंह लाल कर देबो। के चल गे, तोरा पढ़े लिखे के ना हैं? भाई अरे ताजी कहलिए हम देवर होय हे। सुनू ना भौजी। कहू ना। भैया बड़ मानिए हमरा, कतौ जे चलि जाही ना तऽ घर के देख रेख हमरे पर छोड़ के चलि जाही। देखै छियै भैया पी पी किन देने है। उहे देख रेख करब। हाँ, कहल गया टाइम टाइम पर सीटी बजाबित रहिए। आ की घर के देख रेख करेला पठेलक कि आदमी के देख रेख? अब आज जे बुझ भौजी आय। कहलिया भौजी, कहै छी भौजी, भैया से बियाह कर लेली। देखी तो अहाँ देखै छी आ भैया के देखै छी, रे आकाश आ पताल के फर्क। कहू तो भौजी, रे अहाँ सन सन आदमी के तो हमरा सन सन छोरा से बियाह होवे के चाही कि बुढ़वा जरे देखै छियै चांदी पे एको गो केस है न है। कहली भौजी। हाँ, कहू ना। हम केहन लगै छी? बड़ बढ़िया। भौजी रे, कते उजर उजर हाथ अब भौजी। आ एन्ना के जब भैया देखत न तऽ काटि देत। ए, ओइ टकला के नाम केला लै छी? आइ केला लै छी? कथी कहू? बोलू ना ते, यहाँ जे कहबै ना हम उ सुनबै। सच? हाँ। आइए। हाँ। अहाँके भैया देखत ए, आ उ छौरी घरे में। अरे वही छौड़ी के गोली मारू रे भौजी। आ, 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 है कैला वाला कुछ के ए छी? भौजी, केना दिन फोन अबे तब केना दिन होय है? अरे हेलो। रे छेदिया, रे छेदिया, बर्बाद भऽ गेलै रे छेदिया। रे तोरा घर में आग लग गेलो रे छेदिया। अपना घर में आग लागि गेलै यौ। अब ये बाद में, बाद में, बाद में आयत। केना के आगि लगलै? अभी तऽ आइयो छलियै। केला डराइ छी? केना डराइ छी? हम अहाँके देवरे छी। देव छी? आ तऽ हम बाहर रहै छी ने, पढ़ै छी, ताहि दुआरे नहि देखै छी। पढ़ै छियै? हँ। कतऽ पढ़ै छियै? काठमाण्डू। काठमाण्डूमे? हँ। सब कहै छलै कि बड़ी सुन्दर भौजी आयल है, बड़ी सुन्दर भौजी आयल है। हमहूँ सब देख। आ भैया देखत तऽ? के भैया? तऽ ओहि बुढ़वा से अहाँ केला बियाह कऽ लेली? कैला बियाह कऽ लेली? मजबूरी छलै तऽ कऽ लेली। केहनो मजबूरी रहतै तऽ अहाँ एहन सुन्दर भऽ के ओकरा से केना बियाह कऽ लेली? तऽ बियाह केली ओकरा जोरे नाम के। तऽ काम के लागी के है? अहाँ सब देव नहि भेलै? हाँ। सट्टू बैठे बैठे तू ना, की भऽ गेलै? नहि, आ भैया देख लेतौ। भैया देख लेते तऽ ओकरा चानी पर तबला बजा देबै ने। कथी करते भैया? कथी करते भैया? हाँ, अब हम काठमांडू नहीं जेबै। नहि जेबै? कैला? एते पढ़ाई थी, सरकारी स्कूल में पढ़बै। अहिए पढ़बै? हाँ। आ ओ तऽ कथी कते में पढ़ै छलै से? ओते 8 में। 8 में? आब अहिए पढ़बै? ये, कैला? गाँव में 8 में 8वें फेल भऽ गेलियै ने तऽ बाबू काठमांडू भेज देने रहे। ए, तऽ फेर चलि एलियै पढ़। हाँ। ए, तऽ आब केला ने जेबै? अब अहाँके छोड़ के केना मन करत जाइके? ए, हमरा छोड़ के नहि जाइके मन करैया? नहीं। सर, सर, आ आ एक एक बात पे पेटस नहीं है सर। हमरे घर में आग लागल है। आय अरे सर, एक बाप के पेटस ने फरियाल है। कहू तऽ की भेलै या? तखन जे छलै अपना दुनू के बतियाइ तऽ सार सबके देखल न जाइ छै, बुझलियै? सुनू ने, शान्त भऽ जाउ ने, एगो बात कहै छी। कथी? उ जे छल ने आयल तऽ बड़ बढ़िआँ तारीफ करै छल अहाँ बारेमे। ओ? हाँ, बढ़िआँ कहै छल आ कहै छलै कि गाँव के सबसे बढ़िआँ आदमी है। से तऽ भौजी सहिए बात कहै छल। सुनू ने भौजी। हाँ। चलू ने हमरा घरे टीवी देखे, चलू, हाँ, चलू। सारू चक्का। भैया। हैं? तोरा हमरा घरे के कहल पावे? सुना ना। के कहल पावे, बोल। भैया, अब कुत्ता लड़ा लिया, गाड़ी दो। कोने कहल? काली है, काली भैया। लुच्चा। भौजी, साला। भौजी। ए ए, तू एहने एहने से बतियाइ छै? ए, सुना जरा ना। के नहीं जानै छी गाँव में। कुत्ता हम कहत रहली, खाली कहत रहली भौजी, चल ने टीवी देखे। ये साला, मारते मारते साला तोरा। काकी के भौजी कहै छी रे साला? हैं, काकी के भौजी कहै छी? आज दिन से जाए रे और तोड़ के रख देबो साला लबड़ा लुच्चा लफंगा सब। चलि अबै हबे घर में। ए, अहूँके कहि दै छी, ई लबड़ा लुच्चा सबसे बात नहि करब। चिन्है छी अहाँके के? अही कादुन पठेली। सीधे बतियाए लगै छी सटि कऽ। अही करी कादुन, जाउ घर हमर देखू, हम ताल जाइ छी बाजार। हम कहबै ओकरा? हाँ, उहे कहै छल। बाप रे बारे, के नहि जानै छी लबड़ा लुच्चा ही गाँव के। तऽ हमरा तऽ कहलक कि भौजी, भैया गेल बाजार मछली लाबऽ, कहलकै जाउ घर द्वार देख लेबै। ओहन सबसे आइ दिन से बात नहि करब। ठीक है, चलो। लेली कि नहि? सब कुछ ले लेलू ने मछली। देखियौ ने, जिंदे मछली छटपटाइ। यदि अहाँ सब अहू से नीक नीक वीडियो देखऽ चाहै छी तऽ जरूर पोपेट पटेल चैनलके अहाँ सब लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करब।